प्रणाम दर्शकवृंद, हम केशव कर्ण अपने समस्त दर्शकवृंद के और हमार यूट्यूब चैनल देखनिहार समस्त सब्सक्राइबर के और मिथिलांचल वासी के हमरा ओर से दिल से प्रणाम। जे कि आइ हम अपन recording studio R K music studio में हमर एकटा नया गाना जे कि आब रिकॉर्ड हैत, अखन जस्ट एकर बनि रहल अछि, नया गाना रिकॉर्ड हैत। ओहिमे तोना मौसमो बहुत आइ काल्हि गर्मीके मौसम छै, तबो अपन काम छी, काज काज छियै सबके अपन अपन। तऽ हमर काज इएह छी, हम गबै छी। तऽ अपने सबके समक्ष एकटा हम मैथिली गीत जे कि एकटा बहुत दर्दनाक गीत सैड सॉन्ग लऽ के आयल छी एहि बेर हम, जेकि हुनकर रचनाकार धरान के छियै, हमर सबके दोस्त विष्णु जी के रचना में ई एकटा सैड सॉन्ग जेकि आबि रहल छै आब। तऽ ओ गीतके जस्ट हो पहली नजर में हम पागल छी, हरदम अहाँके खोजैत रहै छी, खोजैत रहै छी। पहली नजर में हम पागल छी, हरदम अहाँके खोजैत रहै छी, खोजैत रहै छी। हो पहली नजर में हम पागल छी, हरदम अहाँके खोजैत रहै छी, खोजैत रहै छी। कोना के रहब हम, कोना के जियब, हो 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 हो। कोना के रहब हम, कोना के जियब, सजनी अधूरा छी, सजनी अधूरा छी, सजनी अधूरा छी, अधूरा छी। बस इएह आबि रहल अछि हमर नया सैड सॉन्ग। अपने सब सुनी और नीक लागे तऽ हमर यूट्यूब चैनल स्टार के केशव के अपने सब जरूर सब्सक्राइब करब आ हमरा ढेर सारा प्यार, अपने स्नेह, अपन अपन प्यार दैत रहब आ देखैत रहब हमर चैनल स्टार केशव। नव नव गीत सब हमर आबि रहल अछि। बस thank you, thank you so much. Jai Mithila, Jai Maithili.